जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य। जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य। नमामि सद्धर्मविदां वरिष्ठं, नमामि सद्धर्म वरिष्ठं। तं त्वगताहं शरणं शरण्यं, तं त्वा त्वागताहं शरणं शरण्यं। तं त्वागताहं शरणं शरण्यं, तं त्वागताहं शरणं शरण्यं। भगवान के शरण में एलखिन। भगवान कहलखिन, हम अहाँके बेटा छी। देवती मैया कहलखिन, हमरा ब्रह्मा जी कहने रहे जे अहाँ साक्षी। भगवान कहलखिन, कहू, अहाँ की चिंता है? कहलखिन, बस इतनी चिंता है जे ई हमर मन जे हमर ई चंचल है, एकर जतेक वासना पूर्ति करै छी, मन और पागल भऽ जाइ छै। ई मन के जतेक अहाँ देबै ने, एक जतेक सेवा करबै ने शरीर के, ओतेक ई परिक जायत भूत जकाँ। जेना एकटा पंडीजी एकटा तांत्रिक के चक्कर में गेलै तो देखलखिन जे भूत ओकर सबटा काज करैत रहै तांत्रिक के। जागी तांत्रिक के काज है, जाओ पानी लाओ, एके बेर हाथ नमरा दे भूत। बैसले बैसले हाथ पहुंच जाए कल पर में डोल लके कुर्सी, जल्दी से सुपारी खिलाओ, एके बेर हाथ दे अहाँ को सेठ के घर में सुपारी इनके दऽ दे। पंडित जी सोचलथि, ई जे भऽ जेतै, हमर पंडित इनके बड काज रहै छै आ करैत करैत तबाह रही, एकटा दऽ दितियै नौकर। हाँ, बड सुकुमार पंडित है। ओ अपन भूत के आनि लेलथि अपन। ओ भूत कहलकनि, एक शर्त पर हम 24 घंटा काज भेटबाक चाही हमरा। यदि 24 घंटा काज नहि भेटत तऽ अहीँके खा लेब। कखनो काम ही नहि रही, हरदम हमरा काज भेटल चाही। कहलखिन, हे ततेक काज छै हमर पंडित इनके, चल ने देखा दे तोरा। तऽ भूत लगमे कते काल काज? ओ कहलकै, जो तऽ कनि खेसारी उपारने आते। एकटा डेग एतऽ देलकै, दोसर डेग खेतमे उजाड़ि के सीधे तेसर डेग वापस। समय नहि लगे, काजे खत्म। आब तऽ पंडीजी घबरेला, गेला गुरुजी लगमे, सरकार, ओ भूत नहि, ओ तऽ राक्षस छी, जान बचाओ। कहलखिन, एकटा काज कर, अंगना छ बढ़िया? कहलखिन, हाँ, खूब नमहर छै। बीच में एकटा बांस गाड़ि दक धूजा जकाँ, जड़ि से छीप तक। जे काज करेबाक हेतह से काज करेबिह आ जा कि काज समाप्त हेतै ओकरा कहि दियक जे काज बंद भेलाके बाद बांस पर चढ़ उतर, चढ़ चढ़। भूत अपन काज करे आ जाके ओकरा समय बचे दो छै ऊपर देखे लोग भरि दिन भूत उतरते रहे चल। कहलखिन, मन छी भूत। पंडित जी के जान बच गेलनि, ई मन भूत छियै, जावत काल काज करै छै तावत काल दोसर गति माला पकड़ू और अपना मन के ओहि तुलसी माला रूपी बांस पर चढ़ाओ उतारू, चढ़ाओ उतारू, चढ़ाओ। हाथ में झोड़ी माला रहते तो व्यक्ति सोचते जे हम पाप करी कि नहीं करी, मन पवित्र भऽ जायत। कहलखिन, लेकिन ई अभ्यास केना लगतै? अखन तऽ मोन छै इम्हर उम्हर। कहलखिन, एहिके लेल भगत के संग करऽ पड़त अहाँके। हमर जे भक्त छथि, आब हमरा भक्ति करबाक तऽ अहाँ कहिले से करै छी तऽ अहाँके पाछू पाछू जाय पड़त ने। हमरा संगम नहि देखल है आ जकरा देखल छै तकरा संगे जेबै ने। ठीक तहिना भक्ति मार्ग में एबै तऽ पहिले भगत के संग करऽ पड़त, भगत के संग करऽ पड़त। माँ पुछलखिन, भगत के लक्षण की? केना बुझबै असली भगत? कहलखिन, असली भगत के अहाँके पहचान कहि दै छी। तितिक्षवः कारुणिकाः सुहृदः सर्वदेहिनाम अजात शत्रवः शांताः साधवः साधुभूषणा। जिनका में सहनशीलता हो, सहनशीलता होनी बर्दाश्त। लोक कहनी छै, हमरा बर्दाश्त नहि भेलै, हमरा आइ देलियनि हुनको मुंह तोड़ जवाब। कहलखिन, जिनका में बर्दाश्त होइन, गाछ पर लोग कते ढेपा फेंकै छै, लेकिन गाछ ककरो देह पर नहि खसै छै। सारा गाछ खसै नहि छै, गाछ फल दै छै। पानि पर कतबो केओ लाठी पीटो, पानि अपन सीमा के रेखा के उल्लंघन नहि करै छै। सूर्य दिस कतबो व्यक्ति लघुशंका कऽ दो, थूक फेंक दो, सूर्य प्रकाश दै छथिन, महात्मा छथिन ने। तहिना हमरो अहाँके स्वभाव हेबाक चाही। हमरा जीवन से जतेक हेतै उपकार हेतै, ककरो अपकार नहि हेतै, यह जीवन छै। तितिक्षव कारुणिका, हृदय में दया के भाव हेबाक चाही, करुणा के भाव। ककरा प्रति? जे और बेसी अपमान करे तकरा बेसी बेसी हेबाक चाही। जे नहि करै छथि तिनका प्रति तऽ अछि, आ जे अपमान करे हुनका प्रति और प्रेम के भाव हेबाक चाही। सुहृदय सर्वदेहिनाम, सब जीव जंतु पर दया कृपा सब पर। वह व्यक्ति असली महात्मा छिया, भगत छिया। नरसिंह भगत जी कहलखिन ने, वैष्णव ककरा कहबे? दूसरे जी वैष्णव जन तो तेने कहिए जे। वैष्णव ककरा कहबे? बस केवल चानन तिलक से, केवल कंठिए से? वैष्णव जन तो तेने कहिए जे, पीर पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए, पीर पराई जान रे। वैष्णव जन तो तेने कहिए, पीर पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए, पीर पराई जान रे। पर दुखे कार करे पर दुखे उपकार करे पर, मन अभिमान न आणी रे। मन अभिमान मान न आनी रे। वैष्णव के कखनो अभिमान नहीं हेबाक चाही। वैष्णव जन तो तेने कहिए जे, पीर पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए, पीर पराई जानी रे। अंतिम बात कह के विश्राम करै छी। कनी साउंडो डिस्टर्ब भऽ गेलै, वोल्टेज नहि पुरि रहल छै। महाभारत में कहै छथिन व्यास भगवान जे धर्म किसे कहते हैं, ककरा कहबै धर्म? व्यास भगवान कहै छथिन, श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चैवावधार्यताम आत्मनः प्रतिकूलानि परेषां न समाचरे। धर्म ओकरा कहल जाइ छै जकरा जीवन में धारण कयल जाय। धर्म ही नहीं खाली दोसर को उपदेश करिए, धारण नहीं करी। आत्मनः प्रतिकूलानि, अपने हृदय जकाँ दोसरों के मान करिए। हमरा ई चीज नीक लगैए ओकरो नीक लगते, हमरा ई खराब लागल ओकरो खराब लागल। बस यह धर्म छै। अपने दिल से जानिए पराये दिल का। हमरा यदि केओ गारि पढ़िए तऽ हमरा खराब लगे तऽ दोसर के गारि नहीं पढ़बै। हमरा अगर केओ कुर्सी देलक तऽ नीक लगल तऽ दोसरो कुर्सी देबै बैसे। यह जीवन के सिद्धांत रखबाक चाही। बहुत बात कहलखिन हँ। अंत में देवहूति मैया कहै छथिन, हम धन्य भऽ गेलहुँ, अहाँके नाम एतेक मंगलमय छै। अहाँके नाम यदि कुकुर के मांस खाय वाला अगर चांडालो के मुंह से भगवानक नाम निकलि जाइ छनि, ओ पवित्र भऽ जाइ छै। भगवान के नाम के पकड़ लेलखिन, नाम के पकड़ लिया खूब मोन से, लेकिन जीवन में डिसिप्लिन के पालन कऽ के, नहीं तो रगड़ैत रह जेबै, बस काज होय वाला नहीं है। हाँ, डिसिप्लिन के पालन कऽ के। भगवान और सब गोटे ठाढ़ भऽ आरती के दर्शन करू। आ ई साउंडो लगे लाइट व्रत के नहि छै। श्री बाके बिहारी तेरी राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण ओम इस मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम।